निरंजन, अलाख निरंजन। आज बहुत पैसा ठकना है। ऐसे दरबार में जाएंगे, ऐसे दरबार में मालामाल हो जाएंगे। ये दरबार बहुत अच्छा लगता है। कुछ नहीं, कमती में 20,000 का सोना चांदी और टका पैसा ठकना बहुत अत्यंत जरूरी है। ये ठीक है, स्थान देखता है पवित्र है, साक्षात लक्ष्मी का वास है। निरंजन काली कलकत्ते वाली, जय गौरी पार्वती शंकर, जय भोलेनाथ। अलाख निरंजन, अलाख निरंजन। साक्षात इस घर में लक्ष्मी का वास है। ठीक है। अरे हाय कोई घर में? अलाख निरंजन। या गो बाबा। बच्चे हाँ। घर में है कोई? छै बाबा गो, एकटा पुतोह छै हमरा। अच्छा अच्छा, चलिए। आब आब आब। इस घर में लक्ष्मी का वास है बच्चा। इएह छै हमर दरवाजा। हाँ। ले रुक बाबा। साक्षात लक्ष्मी का वास है इस अंगना में। यहाँ पर 100,000 हो जाएगा दैया। बैठ बाबा बैठ। आ साक्षात परमात्मा का वास है। एक लोटा पानी पिलाइए। जब लक्ष्मी यहां से जाने लगेगा तो इस घर पटी को पूछ करके जाएगा। साक्षात भोला बाबा का वास है यहाँ पे। दिन दिन गुना रात चौगुना हो जाएगा। जय भोलेनाथ। एक घर में धन संपत्ति के अमार लगल रही है। जय भोलेनाथ। साहेब जय भोलेनाथ। अच्छा बच्चा, इस घर में कितना परिवार है? बैठिए। 7 परिवार छे बाबा गो। 7 परिवार है? हाँ। घर वाला का देहांत हो गया है। हाँ। तो आपका बेटा कैटा है? एकेटा बाबा। एकेटा बेटा है? हाँ। तो 7 परिवार कैसे हो गया? और बेटी छे। अच्छा, उसको बियाह हो गया। हाँ, तो उ लगा के हम सब अच्छा, लगा के अच्छा, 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 बढ़िया बढ़िया बढ़िया। जय कलकत्ते वाली। जय कलकत्ते वाली। हाथ दिखाइए। अरे महिला लोग को गोमा हाथ दिखाना पड़ता है, वो हाथ दिखाइए। ई हाथ बाबा। हाँ। जय सोना समाधि जय। घर वाला देहांत हो गया है। हाँ बाबा। तो घर वाला देहांत हो गया तो कितना बचा? 6। हाँ। आपको बेटा पुतो है 3। हाँ। आप 3 ठो बेटी है। हाँ। और घर वाला तो देहांत हो गया। हाँ। तो 7 आदमी हुआ कि नहीं हुआ? हुआ। हम कते जानकार है। बाप रे बाप बाबा, तू बहुत अंतर जाने छी। हम अंतर्जामी है, हम जो कह देगा वही होगा। मगर बाबा गो हमरा घर में बड़ फेरी, एकटा पुतो के धिया पुता नहीं अछि। सबको धिया पुता हो जाएगा, सारे काल कंठ लेकर के अघोरी बाबा चला जाएगा। कत कत ने गेलिए बाबा, कोन कोन धामी में जाला न, कोन कोन गहबर में नहीं भेले, सब ठेक लेलकै। सब आपको शनि ग्रह का हाँ, शनि ग्रह आपको ग्रास रहा है। लाल भए गेलिए बाबा। अच्छा सुनिए, आपको 3 ठो बेटी, 1 ठो बेटा, 1 ठो पुतो ठीके कहै छी। आपको घास काटे काल एक दिन हंसुआ लगा था? हाँ गो बाबा, लग गेल छलै गो। कितना? अंगुरी सब खाइए हाल हाले आके काटि हाँ, देलकै। कितना जानकार हम। बहुत जानकार छी। आप जो एक दिन बाजार गए थे, हाँ, तो मनिहरा दुकान में जाकर के किसी का सिकड़ी चोरा लिए थे? बाबा गो, चोरा लेने रहे गो। नहीं, आप चोरा लिए थे ना? हम हैं? हाँ। हाँ गो बाबा, नुकिया रखने रहियै। हाँ हाँ, हम कैसे जानते हैं, कितना हम ठीक ठीक बात कहते हैं। अच्छा, और एक ठो बात, या आपका जो बियाह हुआ था, चोरा। हम समझ गए, रखिए ना। नहीं बाजिए ककरो लग बाबा। हम तो आपको थोड़ी दुनिया को बोलेंगे, यहाँ से चले जाएंगे तो हम बिसर जाएंगे। हाँ, ठीक है गो। अच्छा, एक बात कहिए, आपको जो बियाह हुआ था, हाँ, तो आपको घर वाला मुंह देखा में चांदी का अंगूठी दिया था? हाँ, हैया बाबा, याद देने रहे। हम कितना अंतर्जामी है। बाबा, तू बड़ जाने छी हमरा पुतोह के बाबा ठीक कए। सब ठीक हो जाएगा। कलकत्ते में काली मैया रोज रोज की मेला, हाँ। कोई चढ़ावे पान फूल, कोई चढ़ावे केला, जोगीरा। सर अरे। आप ही आदमी बढ़िया है। अच्छा सुनिए, छोड़िए, मारिए गोली। आपको एक दिन किसी बाबा ने पीतल का तमघेला कठोर ठग के ले गया था? एगो बा, एहन एहन कते लए गेलो बाबा ठकि कऽ। नहीं, एक दिन ले गया था कि नहीं? हाँ, तम गइल याटा रे, तम गइल रे याटा कटोत रे गो, हमरे देने रे, सो दए देली। हम कितना जानकार। अच्छा, एक बात सुनिए, आपके काल अभी उत्तरायण से दक्षिणायन हुआ है। अच्छा, उसके लिए हम एक ठो देंगे, ताबीज देंगे, और आपके जीवन में हाँ, आज के दिन से हाँ, भरल फूलल बाग बगीचा, हाँ, बाड़ी फुलवाड़ी, आपका पोता पोती भी होगा। हम पुतो है? हाँ हाँ। हाथ दिखाइए पुतो को। चलिए, जय काली, जय काली। बाबा, गोर लगै छौ। जय काली। हमरा पुतोह के लोग की कहै छै, जोग लक्ष्मीया सब कहै छै। कुछ नहीं कहेगा, कहिए जय काली। जय काली। जाइए। हाँ, हो गया, हो गया, हो गया, हो गया। एक बेर जे गोड़ लगा ना, हाँ। वह हो गया। लो, हेलो निरंजन। हँ, की कहै छै? नीक माँ? से बैठिया, बाजियो बिला। अपना दुआरि पर बाबा आयल छै बड़ी दूर से, बड़ी नीक बाबा छै, अंतर जानै छै बाबा। हेतै माँ। हैया बाबा, गोर लगल। हाँ, बैठो बच्चा, बैठो। बैठो। क्या पुतोह छी? इधर घुस को नजदीक आओ। अच्छा, नाम क्या है बच्चिया? मतिया। फुलमतिया, हाथ देखो, ये हाथ नहीं, बोला हाथ देखो। इसके हाथ में साक्षात लक्ष्मी का वास है। ई जे काम में हाथ डालेगा, वो काम विजय हो जाएगा। आ कौन कहता है इसको अलक्षणिया? हमर सास कहै छै बाबा। रुको रे, ये जो है हाथ में तिल है, देखते हैं? बाबा, हम बुझै छियै, तोही ने जानैत हेबी। ई साक्षात भोला बाबा का भक्त है। ई जब कुमार था तो सब एकादशी करता था। करता था बच्चा कि नहीं करता था? मुंह में लाडू है। हाँ, बोलिए ना। जी बाबा, हाँ। करै छै बाबा गो। कौन कहता है इसको धिया पुता नहीं होगा? इसको दुई बेटा टटके टटकी होगा। सब कहै छै बाबा गो जे हेतै, कहाँ होइ छै? अच्छा, घर वाला कहाँ है? बेटा कहाँ है? विदेश में छै बाबा, 3 साल भेलै गेला, 1 साल और थपा लेलकै। तो सह सोचिए आप, बेटा जो विदेश चला गया तो पुतोह का धिया पुता कैसे होगा? तब नहीं होइ छै गो। अरे बाबा, बेटा रहेगा तब न पोता या पोती होगा। हाँ। क्या बात करते हैं। एते विदेश से तऽ ललचा गेल छै गो, आब 6 महीना कमी छै बाबा, तऽ हेतै ने। देखिए तो आपका पुतोह का जैसा नाम है फूलमतिया। हाँ। ये फूल जैसा आदमी है, इसको कोई कालकंठ नहीं खाएगा। इसको 2 बेटा होगा। 2टा? हाँ, हम एक ठो जंतर बना कर देते हैं। दे बाबा, कोना के एकरा भए जाएगो, की कहबो बाबा। इसको जो है बचिया थोड़ा मुंह ऊपर उठाओ। ये जो है ना, ये आपसे कभी झगड़ा नहीं करेगा। ये आपको सेवा बर्दाश्त करने में कनियों कम नहीं करेगा। ये साक्षात लक्ष्मीनिया है। इसको घर वाला जब विदेश से आएगा ना, हाँ, उसको सरकारी जागीर होगा। हेतै गो? हाँ, लिखा है। वाह। इसके भागमंती से होगा। कोना के नौकरी हेतै ने गो? ने से नौकरी होगा और वैरे गैरे नौकरी नहीं होगा। कुर्सी पर बैठे रहेगा। हाँ। 4-5 फोन हरदम दबाते रहेगा। हाँ। शानदार नौकरी होगा। और ये एक बार मोर का बच्चा है। गो बा मुल्क गो भरना केने रहिए बाबा, दर्द उठल रहे पेट में। हाँ, हम किसे जान गया? तू तो अंतर जाने छी न बाबा, तू कहे छी सब सब जाने छी ना। इसका दिल बहुत साफ है, ये जिससे दोस्ती करता है, हाँ, तो कभी नहीं तोड़ता है। ई हाँ, मतलब व्यवहार के मामला में। व्यवहार तो ठीके छे बाबा। हाँ हाँ। व्यवहार में नहीं छे कमी। लेकिन बचिया एक फो बात इसमें खराब है, इसको हाथ में पैसा नहीं टिकता है। ठीक बात है? हाँ बाबा, ठीक कहै छी अहाँ। अच्छा, और सब ठीक है दैया? पति के सेवा करना। हेतै बाबा। सुबह उठ करके सास ससुर को प्रणाम करना, पति को प्रणाम करना। जाओ, तुम्हारा विजय हो जाएगा। 2 बालक तुम्हारे गोदी में खेलेगा, राम लक्ष्मण। जाओ बाबा ला दक्षिणा न आओ, जाओ। भगवान करे जय काली। जय काली। जय काली। जय काली। न आओ, दक्षिणा न आओ। बाबा वो सब मनसा पूरा भए जेतै ने? सब मनसा आपको पूरा हो गया है। हम एक ठो बना करके देते हैं। बड़ खर्चा के लिए बाबा, सब चीज बेच बिकना। अब आप टेंशन मत लो, आपको 2 पोता होगा, राम लक्ष्मण। एतै ने बाबा? एकदम। तोरा फेरो मंगेबो, हमें धोती देबो, गमछा कुर्ता, तोरा बहुत बढ़िया से विदाई करबो। ठीक है। हम अपना दरवाजा पर से तोरा हंस के विदाई करबो। होगा होगा। हम खुशी भए जेबै तऽ। दक्षिणा लेकर के आओ। अच्छा, आबै छी। बाबा को खाली हाथ मत पठाओ। नहीं, वो खाली हाथ केना के जा देबो। कमखिया बाबा की। 500 टका दे, हाथ देखाइए हो गया। बाबा गो, आइ काल्हि हमर बेटा विदेश से पैसा देखिए। नहीं पठेने छै। वो बात सब नहीं चलेगा। आपको जो है हम खुशी से आपको हम देते हैं, आपका मनसा पूरा हो जाएगा। अरे धन बीत क्या है, जब आपका वंश का निर्माण होगा, बढ़ेगा फरेगा फूलेगा, ये टका क्या है। अभी बेटा जो विदेश गया है तो उधर से पैसा लाएगा ना। आइ काल्हि नहीं पठेने छै बाबा गो। सुनिए मेरा बात सुनिए। बियाह जे केलिए ने बेटा का, दहेज नहीं लेने रहिए बाबा, मुल्क कर्जा भए गेलै। अरे सुनिए, हम आपको रहम कर देते हैं। आपको एक ठो जो हम दे रहे हैं, ए, पहचानते हैं आप? इसका नाम है सुइचू। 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 वाह। ये जो आपके पुतोह को जो गला में दे देगा, हाँ, अब बेटा जो उधर से आएगा हाँ बाबा तो दो लड़का होगा। इसका दाम पड़ता है हाँ इंडियन 7000 भारू। जिस जिस को दिया है इस सुई उसको फल प्राप्ति हुआ है। बाबा से अहंग मत करना। खुशी से दे बाबा। ऐसे करो, हाँ पैसा अगर आपको नहीं है ना हाँ तो सिकड़ी जो है गला में वो दे दो। दे देबै बाबा। कमती में। हाँ, केना भरै छै। जय काली। जय काली। जाओ, पैसा नहीं है सिकड़िए दे दो। अच्छा ले बाबा, जोड़े पता हेतै ने हमरा तऽ तोरा हम सिकड़ी की देबो बाबा, बहुत कुछ देबो हम तोरा। जय काली। जय काली। तऽ जाइ छौ बाबा। जाओ। आबो। बाबा अब चलेगा। जाइ छी बाबा, भोजन नहि करबी गो? जी नहीं नहीं नहीं, भोजन नहीं करेगा, हम बेर हो गया। गो बाबा गो, भोजन कए ले तब जियो। नहीं नहीं बाबा, आप अब ज्यादा देर नहीं रुकेगा, दूसरे दरवाजा भी जाना है। बाबा एकरा करिया धागा मे के देबा? हाँ हाँ हाँ। हाँ? हाँ, सुई को करिया धागा में दे रहा। बाबा आबैत रहिया। हाँ, हाँ, आएगा। हमरा दरवाजा में आबैत आएगा रहिया। आएगा बाबा आएगा, घुर का आएगा। बाबा कनी भोजन कए नहीं ले, करेगा भूखल भोजन। नहीं जाइ छै लोग। नहीं नहीं, भोजन नहीं करेगा, हम चलेगा आप। अच्छा आब यह बाबा फेरो।